हम माही झा अहाँ सब गोटेके गोर लगै छी और अहाँ सब गोटेके आइ एकटा एहन कलाकारसँ भेंट करा रहल छी और हुनकासँ हुनकर सुमधुर आवाजमे अहाँ सब गोटेके हम किछु गीत सुनायब। ओ कलाकार के अहाँ सब गोटे बखूबी चिन्हैत हेबनि, मिथिला मैथिलीके हर मंच पर ओ जाइ छथिन, लेकिन अहाँ सब गोटे हुनका ओहि तरहसँ नहि सुनने हेबनि। तऽ पर्सनली हम हुनकासँ अहाँके भेंट करबै छी और एक हुनकर आवाजमे मधुर गीत सुनाबै छी। तऽ ई भेलखिन वर्षा झा जी और हिनकासँ हम आग्रह करबनि जे हिनकर अपन गीत जे कोनो गौने छथिन ओ अहाँ सब गोटेके सुनाबथि। सबसे पहिने प्रणाम सब गोटेके, हम वर्षा झा गोर लगै छी और बहुत खुशीके बात छै जे डीजे डीजे गौतम जी और माही हमरा सबके स्टूडियो पर आयल छथि और बहुत नीक दुनू गोटेके सोशल मीडियामे डीजे गौतम जी और माहीके तऽ कोनो बाते नहि, हर चीजमे भगवानके छै सर्वगुण सम्पन्न छथिन और गीत कहै छथिन। तऽ हमरा आवाजमे एकटा मिथिला वर्णन छै, जते भिनसरमे खटखट खराम बजैए, तऽ सुनायब। जते भिनसरमे खटखट खराम बजैया, जते भिनसरमे खटखट खराम बजैया, हमरा स्वर्गो सनीक मिथिला धाम लगैया, हमरा स्वर्गो सनीक मिथिला धाम लगैया। राजा महाराजा जनक जी विराजै छथि, शिव के धनुष जानकी नित उठाबै छै। राम जाहि ठाम हो, राम जाहि ठाम अठोंगर में धान कुटैया, राम जाहि ठाम अठोंगर में धान कुटैया, हमरा स्वर्गो सनीक मिथिला धाम लगैया, हमरा स्वर्गो सनीक मिथिला धाम लगैया। बहुत बहुत धन्यवाद।